लड़की सब ला फील्ड ठीक नहि छै। वो तऽ लवे मैरिज। हाँ, वो भी ऐसा ही। एहि चेहरा के अहाँ भली भांति चिन्हैत हेबै। हिनकर नाम शिवानी सिंह अछि, अहाँ सब जनितो हेबै। अपन जे जर्नी छै ओके ओहिके बारे में कनि कहि दियौ। सोशल मीडिया पर काम करैत चौथा साल यऽ इंस्टाग्राम पर कठिनाइ भेल छल, बहुत कुछ झेलऽ पड़ल छलै, लेकिन अभी फिलहाल सब कुछ ठीक छै। बहुत प्यार सपोर्ट मिलै छै पब्लिकके, बहुत खुश छी आओर चाहै छी एनाहिते अहाँ सब प्यार सपोर्ट करू आओर जीवनमे हम चाही तऽ कुछ कऽ सकू अहाँ सबके प्यार सपोर्ट से बस। तऽ समाजमे अहाँ लड़की होइके नाते अहाँके समाजमे की की झेलऽ पड़ल हैत, अपना मुँहसँ बयाँ कऽ दियौ। शुरुआतमे सोशल मीडिया जे लाइन छै, मतलब कुछ हद तक लोक सब कहै छै से ई खराब छै, मतलब लड़की सब ला फील्ड ठीक नहि छै, तऽ गाँव समाजमे तऽ बिल्कुले ठीक नहि छै। आओर जे मतलब शिक्षित व्यक्ति छै ओकरा सब ओ सब जानै छै कि नहि, इहो ठीक छै, सोशल मीडिया फील्ड ठीक छै, अगर सहीसँ काम करू तऽ एहिसँ भी ग्रोथ होइ छै। तऽ अहाँ सब ई नहि हइ कि सोशल मीडियापर काम नहि करू। अहाँ करै छियै तऽ अहाँके करऽ पड़त, मतलब करैके मोन यऽ तऽ करू, लेकिन अहाँके सबकिछुके ध्यानमे राखिके नियम निष्ठाके साथ अहाँ करबै तब ठीक यऽ। अहाँ गलत करबै तऽ फेर ठीक नहि यऽ सोशल मीडिया। अच्छा, बहुत एहन न्यूज अखन देखैत हेबै अहाँ, जेना अखन कल्पना मण्डलके भेलै, गौरव ठाकुरके भेलै, ओहिपर बहुत ज्यादा कंट्रोवर्सियो भेलै। भेलै एहि दुआरे, ओ लड़की एक साल पहिले कहने रहै जे हमर उमर नहि भेल, हम बच्चे छी, आर एक साल बाद ओ शादी कऽ लेलकै, ओ भी लव मैरेज केलकैए। आओर अपना सबके समाजमे लव मैरेजके एक तरहसँ बुझियौ तऽ गलत अखन अखन तो देखल जाइ छै। हालाँकि ओ अपना जीवनमे खुश हेतै लड़का लड़की, फिर भी गलत देखल जाइ छै। तऽ ओहिपर अहाँ की कह सकै छियै? कियाकि लड़की छियै आओर आगे चलके की हेतै नहि हेतै हमहूँ नहि जानै छी, हम तऽ इंटरव्यू लै लए एलहुँ यऽ। तऽ ओहिपर की अपन माय बापके जे प्रतिष्ठा छै, ओ जेना अखन अहाँ उजागर कऽ रहल छियै, दू आदमी जानैए, जेना शिवानी सिंह अपना मिथिलाञ्चलमे बहुत ज्यादा आदमी जानै छै, तऽ ओकरा कायम रखबै या ओहिना? नियम निष्ठा अपन मतलब जे चीज बनाबैमे बहुत टाइम लगै छै इंसानके। आओर बात रहलै ई जे लव मैरेजके, तऽ ओ ठीक छै, अपना हिसाबसँ जकरा ठीक लगै छै करै छै, लेकिन अपन इज्जत प्रतिष्ठा ओहो देखैके चाही इंसानके, किएकि सोशल मीडियापर जे चीज बहुत जल्दी वायरल होइ छै से मतलब जल्दी बहुत जल्दी गिरबो करै छै। अहाँसब ई चीजके ध्यान राखब कि सोशल मीडिया जते आगाँ बढ़ाबै छै तते पीछो करै छै, आओर इज्जत प्रतिष्ठाके तऽ बिल्कुले ध्यान राखैके छै। अच्छा, अहाँके ओहि कॉमेडी क्षेत्रमे छलियै, बहुत नीक लगल, बहुत आदमीके प्यार आशीर्वाद भेटल, आओर एल्बममे केना विचार एलैए? एल्बममे एहिसँ विचार एलै किएकि हमसब सोचने छलियै पूरा टीम मतलब बैठिके कि से किछु अलग करैके हइ सोशल मीडियामे, तऽ बस ओहिपर काम भेलै आओर सोचि विचारिके एल्बम शूट भेलै। आओर बहुत जल्द आओर पब्लिकसँ ई कहबै कि बहुत ज्यादा प्यार सपोर्ट केलकै पहिला शूट, पहिला एल्बम जे छलै कलङ्क ओहिपर। आओर बहुत जल्द नया एल्बम आबैवला छै, अपनेसँ ओकरो प्यार सपोर्ट देबै बस। देखियौ, एल्बम एते बढ़िआँ आयल यऽ कलङ्क, आ ओ सब अहाँ सब देखने हेबै जरूर, आओर ओहो तऽ लवे मैरेज सॉन्ग छलैए। हाँ, वो भी ऐसा ही था। लेकिन ओहोमे लेकिन जे है ने सन्देश समाजमे नीक देल गेल छै ने। हाँ, उसमे कियाकि बाप माय जतऽ चाहते ओते हम विवाह करब, सएह छलै। ओ सन्देश देल गेल छै। लड़की मतलब एगो के दिल टूटलै तऽ अपन मम्मी पापाके इज्जत प्रतिष्ठा रखलकै गाँव समाजमे। अच्छा, अहाँके समा अहाँके घर से मम्मी पापा भाय बहिन सब हेतै, तऽ की सपोर्ट मिल रहल यऽ शुरुआती दौरमे? पहिले कहियौ, कियाकि शुरुआती दौरमे जाना चाहैत रहै छै आदमी सब, आओर पॉपुलर आदमीके तऽ ओहिना सपोर्ट मिलैत रहै छै। हमरा स्टार्टिंगसँ ही फैमिलीके फुल सपोर्ट यऽ, किएकि जब तक फैमिलीके सपोर्ट नहि रहै छै बाहर ककरो सपोर्ट नहि मिलै छै। हमर स्टार्टिंगसँ फैमिलीके सपोर्ट यऽ, फुल सपोर्ट। अच्छा, पप्पा जीके जते भी क्रिएटर से हम अखन मिललहुँ, अहाँके इंटरव्यू लऽ के गेल, अहाँके पप्पा जी जे आज्ञा दैत छथि तऽ हुनका बारेमे सब पॉजिटिव इम्पैक्ट पड़ैया, तऽ की विचार है पप्पा जी के? किछु सोच छलै पहिलेसँ तकर मतलब? सोचके नहि मालूम, लेकिन बस हम आब जतऽ तक चलि एलियै तऽ बस चाहै छियै आओर आगाँ जायब, आओर पापाजी बहुत खुश छै ई सब चीजसँ, मतलब कोनो दिक्कत नहि छै ई सब चीजसँ। पापाजी से बात भेल छल तऽ कहलक जे शिवानीके अगिला एल्बम सेहो आबैवला छै। कोन एल्बम आबैवला छै किछु, आर कहिया तक आबि जेतै, दर्शकके कहिया तक देखा देबै? अभी तऽ फिलहाल एगो रङ्गदारी सॉन्गके शूट भऽ गेल छै, लेकिन ओ शायद अभी रिलीज नहि हेतै, अभी टाइम लगतै 15-16 दिन। आओर ओहिसँ पहिले फिर जस्ट 2-3 गो एल्बम शूट करैके छै सैड सॉन्गपर, तऽ बस ओ शूट हेतै, ओहिके बाद तऽ हमसब पब्लिक सबके बताबिते रहै छी कि कहिया आबैवला छै, से सब तऽ अहाँ सबके हम बता देब। तऽ अहाँ सब वेट करू किछु दिन आओर। अहाँके टीम बढ़िआँ, बहुत बढ़िआँ आदमी से टीमो अहाँके यऽ बढ़िआँ। तऽ अपना टीम सबके बारेमे की कहऽ चाहबै? कृष्णा यादव भऽ गेल, हुनका साथे बहुत आदमी रहै छै, रमन जी भऽ गेल, हुनको सबके इंटरव्यू अहाँ देखने हेबै, हम लेने रहियै। लेकिन ओहो लड़का सब ठीक ठाक छै, तऽ अहाँके नजरमे की छै ओ सब? बहुत अच्छा छै, मतलब टीममे छै, आदमी छै आओर छौ बहुत अच्छा छै, बहुत बढ़िआँ बात विचार सब किछु ठीक छै। अच्छा देखियौ, अहाँके एखन फिलहालमे इंटरमीडिएटके रिजल्ट एलै, हिनका ई पूछि लै छियै। आओर एना तऽ इंटरमीडिएटके रिजल्ट बहुत आदमीके सेहो आयल हैत। आओर हिनकासँ स्पेशल अहाँ सब मिठाइ माँगब हिनका वीडियोमे जरूर, कियाकि फर्स्ट क्लाससँ पास केलक यऽ, तऽ ओहिके बारेमे कनि कहि दियौ, बहुत आदमीके नहि पता हैत, कियाकि अहाँ तऽ एखन तक नहि स्टोरी लगेलियै नहि किछो लगेलियै। हम स्टोरी नहि लगौने छलियै, कियाकि हर चीज हम सोशल मीडियापर शो ऑफ नहि करै छियै, एहि लए माफी चाहै छी। लेकिन फर्स्ट डिवीजनसँ पास भेली आओर अहाँ सबके पार्टियो मिलत, मिठाइयो खुआएब। आगाँ की इच्छा छै अहाँके? इंटरमीडिएट जेना पास केलियै यऽ तऽ एक्टिंग लाइनमे सेहो घुसलियै यऽ, तऽ की इच्छा छै, एक्टिंग लाइनके बरकरार रखैत या आओर एजुकेशनो लाइनमे जेबाक छै? अभी हमर फिलहाल दुनू छै, आओर एक्टिंगो छै आओर सो पढ़ाइयो लिखाइ छै। तऽ आगाँ बस पढ़ाइ लिखाइमे B P S C clear करबाक छै, आओर बी पी एस सी मे की करबाक छै से अभी शो ऑफ नहि करैके छै। अच्छा, ई गुप्त रखत आ ताहिके बाद जे छै जब भऽ जेतै, पूरा सपना पूरा भऽ जेतै, ताहिके बाद बतायत, ठीक है। आओर एक चीज हम अहाँसँ स्पेशल रिक्वेस्ट उएह करब, कियाकि देखियौ समाजमे जे चलि रहल छै लव मैरेज, कियाकि बहुते क्रिएटरके हम इंटरव्यू लेलियै आओर बहुत लग गेबो केलहुँ यऽ कि अगर शादी विवाह भऽ जाइ है या ओहिना रहै छै तऽ क्रिएटर अगर लड़की रहै छै तऽ लड़का सब जे छै ने बहुत ओकरा लग आबऽ चाहै छै। लेकिन बहुत एहन लड़की रहै छै जे अपना माय बापके ध्यान नहि दैत, अपना समाजके ध्यान नहि दैत, ओकरा बहकावामे आबि जाइ छै। आओर देखबै तऽ तरह तरहके न्यूज फैलैत रहै छै, तऽ ओ अहाँसँ नहि हैत ओतबे हम अहाँसँ निवेदन करै छी, तऽ ओहिके बारेमे? ओहिके बारेमे इएह कहब कि एहन गलती नहि करबाक छै, अपन मम्मी पापाके इज्जत प्रतिष्ठा दैके छै, आओर ई चीज हमरासँ नहि हैत, ई हम कहै छी। देखियौ ने, हिनकर उमरके बारेमे बात करी तऽ ओतेक हम कहियो नहि सकै छलहुँ आओर पुछियो नहि सकै छलहुँ, लेकिन रिक्वेस्ट केलहुँ यऽ, ठीक है। आओर ई हम नहि कहब कि अहाँके गर्लफ्रेंड या बॉयफ्रेंड या, ई इंटरव्यू हम कहियो लेबो नहि करै छी आओर उम्मीद यऽ कि हम लेबो नहि करब गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड वाला। जतबा चलतै ओतबा ठीक छै, लेकिन जे सेपरेट न्यूज हेबाक चाही, समाजके लड़की छै तऽ हुनकासँ ओहिना पूछबाक चाही, कियाकि हिनकर इंटरव्यू हम बहुत सारा चैनलपर देखलियै, बेसी देखै छियै गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड लऽ के, ई कोन बात भऽ गेलै। आशा करै छी वीडियो नीक लगल हुए आओर एहि वीडियोके प्यार आशीर्वाद अहाँ जरूर देबै। मिलै छी अगिला वीडियोमे, तब तकके लेल धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।